बेटा आरो खाली पढ़ाइ पढ़ाइ करैत रहै छै मन तऽ खुशीसँ गदगद है बेटा या बेटा रौ रौ कते दिना देखला भऽ गेल तऽ या पहिले हे भरि नहि देखब भरो दिन तोरेसँ बतियाब हाँ रे खुशी नहीं हो तऽ कथी हो हाँ या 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 ले धर गई दैया गई गई माय के कते खुशी के दिन है गई भोर में छले कौआ बजत हम कहै छलियै के करब आई हमरे बेटा गई दैया गई गे खुशखबरी ककरा सुनबियै केकरो देखबो नहि करै छी गए मन या केकरा कहू केकरा नहि किछु नहि फुराइया हमरा रे काकी हाँ बड खुश बुझाइ छी गई दैया अठीबा आबऽ वाला है कहलकै अइयो अबै छियौ माय रास्ता नहि छियौ आय यो भैया हाँ आइए हेतै आइए यतै ताहि लए कनिया बड खुशी छी बड खुशी ये काकी अठीबा तऽ बहुते दिन के बाद अबैया पढ़ाई खत्म भऽ गेलै से खतम भऽ गेलै हमरा ओहि दिना कहलकै हम कहलियै बौआ रे या ने तऽ कनि नौकरी वाला मे कनिका एग्जाम दै छियै आइए काकी हाँ। अठीबा आइ तै बाजी भोज जगतै ने कैला ने जगतै खुशखबरी हमर बेटा पढ़ि लिख कऽ अबैया लड़की खोज कनिका पढ़ल लिखल छड़ामे जोड़ी खाइ जोग काकी हम बड खुश छी आब तऽ अठीबा के बियाह ला हमहूँ तैयारी करबै अपन शौक सिंगार बढ़िया बहुत सब बढ़िया कर मगर खोज बुझली कथी भेलै काकी के आबऽ वाला है बड़ खुश छियै तऽ कैला मुँह उठा कऽ आबि गेलै हा आँय निकाल ऐसा आगा छोड़ तोरा ने दिमाग है केकरो शुभ काज में जखने शुभ बात होइत रहतौ मसोमतिया आबि जाइया या ये आब मुँह कथी ताकै छी जाउ ने जा निकाल ऐसा सुनि आ हे एगो बात सुनि ले हमर बेटा अबैया बाहर से बुझलही अपन ई धुआ विधवा वाला हमरा बेटा के नजर में नहीं आबऽ दी जा निकाल जाउ ने बा केहन करम जरी है गए ये काकी आइ के दिन में यहाँ अकेला पिताइ छी बेटा अबैया खुशी खुशी रह ना ना नहीं पिताब कनिया नहीं पिताब कनिया उहे कहलिए जवानिया में साई के खा गेले उनटे हुल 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 करैया जा जा, तऽ ओकरा लड़की के ध्यान दे। हाँ हमरा गाँव में है एक बार जी बात करके हम कहै छी यहाँ के जा। जते काकी ये अब कथी करबे रौदा में रौदा न लगतौ ध्यान से देख गिर पड़बे नहीं तो चल कथी करबे कही ना धर तो धर। बैस के माय गे। मम्मी के बड़ गर्मी लगी हो गर्मी लगे हो कथी करबे कही ना गे बेटी मम्मी गे हम्म हमरा एगो कपड़ा किन देना गे तोरा ओहो बाजी समझेने छलियो आइ अखन पैसा नहि हो पैसा होतो तऽ कीन देबो ने हमरा याद हौ तू कहने छी से देख तऽ गे बेटी गे काम नहि हो कमाए वाला कोई नहि हो आइ खेबा खर्चा तऽ केना केना जोड़ै छियो आब कपड़ा कतऽसँ जोड़ियौ कही तू हमर बुझनुक बेटी छै ने आँय बुझनुक छै ने हँ जहिया पैसा एतौ ने तऽ तोरा कीन देबो बुझले आँय किन देबी ना कीन देबो विश्वास कर न गाँव के माटी हवा करैया हमरा दावा बाप रे बाप कते दिन के बाद एलियै एहन तोरी सब हरियाली सब देखला आँखि छल तोरी गेल आइ कोइ कमाबऽ वाला रहतियै तऽ तोरा सब शौक पूरा करतियै कथी करबै नहि हो कोइ कमाबऽ वाला एते सुनसान चोरी में ई सब कथी करी एक्सक्यूज मी कहलियै अहाँ सब के छी एते दोपहर में चोरी में कथी करै छियै अहाँके कथी मतलब है अहाँ के छियै अरे हम केओ छियै लेकिन एते सुनसान में एकटा बच्चा के लऽ के चोरी में कथी करै छियै अहाँ हैं जाओ ना घर जाओ ना कतऽ घर जरना आब बिछायल छलियै या नोचपुर में घर है कतऽ रहतै जरना अभी तो के जनरेशन में अहाँ जरना बीछ के खाना बनबै छियै तो जरूरी नहीं है सबके घर में गैसे रहते कोनो गरीब के घर में जरनो में खाना बने बुझलिए ओना हमरो घर है नोचपुर में है अहाँ के घर हाँ नोचपुर में है हम कहियो नहीं देखली अहाँ के अहूँ के घर नोचपुरे में हवा हाँ हम तो कहिया से ओते रहे छियै अरे हमरा केना देखबी अहाँ हम धिये पुते से शहर में पढ़ी छी बुझलिए अभी तो पढ़ाई लिखाई खत्म भेलिए आ बहुत साल के बाद अलिए ककर बेटा छियै अहाँ हम कलकतिया वाली के एना मुँह कान के नुकाबऽ लगली? नहीं कुछ, जाओ ओतऽ से। हेलो, जाओ ना ओतऽ से, नहीं बुझै छी बात? कोनो दिक्कत है? हाँ दिक्कत है, जाओ ओतऽ से। कथी दिक्कत है? हैं, हमहूँ इंसाने छी ना, हे हमरा पर विश्वास कऽ सकै छी, बुझलियै? कहि देली जाओ ओतऽ से, बेसी जे बाजब तऽ हल्ला करऽ लागब। जाओ ओतऽ से, कहि देली। अहाँ केला एना बजै छी से तऽ हमरा नहि पता, लेकिन बुझाइ हमर मुँह अहाँके पसन्द नहि है। अच्छा ठीक है, एकटा इंसानियतके नातासँ कहै छी, बहुते दुपहर घरे चलि जाउ। हाँ जाओ। कि पुगा दू? नहीं नहीं जरूरी, हम सब चलि जाउ। मम्मी गे, ओ के छलै? नहीं कोई, तोरा भेटतो ना तो बजा के नहीं, चुपचाप निकलोगे। चल चल। अंसा गए, अंसा कहलियो खाना खा लिए सवेरे, तो फेनो पहले से का वही बारी जका नहीं करित रहिए। खा लेबे बाबू। क्या दिन से देखै छु लेट से खाना काका। खाइ छी। हाँ। एकटा बात बुझल है यहाँ के? आ यहाँ ठिबाई अबै है पढ़ के। अठीबा आबे है? अच्छा भौजी। हाँ ये। के माई के अठीबा आबे है, केहन लगैत होतै? सुंदर लगैत होतै। अंसा बड शरमाइ छियै, की बात? काका। हाँ। कलकतिया वाली काकी आइ अठीबा के बियाह के बारे में बतियाइ छलैया। बढ़िया बात है ने, आब जर जवान भ गेलै तऽ बियाह करवा देतै और बढ़िया बात हेतै। कलकतिया वाली अकेले घर में रहै है। काका यहाँ तऽ हमर बाते नहीं बुझलियै या। कोन बात? अपनो अंसा जवान भ गेलै, हम सोचलियै या अंसा के बियाह जँ अठीबा जोरे भ जैतियै तऽ नीक रहितियै। बियाह करबे के मन तऽ हमरो छै, लेकिन उ सब राजी हेतै तब ना। देखू काका केना नहीं राजी होतै, बचपन के साथी है, बियाह शादी जे भ जेतै तऽ पहिने साथी छलै, आब जीवन साथी भ जेतै। ठीक है, बात विचार करै छी, मानि गेलै तऽ बियाह करवाइए देबै। काका कुछो नहीं सोचू, अठीबा सन लड़का है गाँव में, देखियो कते नीक पढ़ल लिखल है आ देखू में सुंदर है, ओहन लड़का तऽ भरि गाँव में नहीं भेटत। ठीक है, जान तू बात विचार चलाब, तकर बाद हमहूँ जाके बात कर लेबै। अपना गाँव में रहतै तऽ आरो नीक बात रहतै। होतै, जा। होतै काका, लू जाइ छी। कखनी अतै काकी? करहीबा कहीं का दिमाग नहीं हो रहा संटिठा। अत्ते रोद में केला टटाइ छी तू? तोरा कहि दिया 4 बाजी कहलियो आ ताक गेलु आ नहीं छले अंगना में अठीबा आबऽ वाला है, ओकरे बाट तकै छी। हाँ पहिले कहते तऽ चल जेती लाबे ना ओकरा। हाँ रे कुत्ता बिलाइ रे, कतऽ रहै छै? 4 बाजी हल्लो केलियो आ नहीं सुनले है। वाह, आबि गेलै, आबि गेलै हमर बेटा। माय माय। रे बौआ रे, रे बौआ कत टाका भऽ गेलै रे, मोटाइयो गेलै। अच्छा खुश रह, खुश रह। देखी तोहूँ जैते बाहर तऽ एते मोटा तऽ जैते। केना है, की हाल खबर का? ठीक है। ठीक है। हाँ। अच्छा ले ना, साँझ में भेटै छियौ। होतै। ये तू जा, जा, अयले हतै ला जो ना, आ ओना नहीं अबैत रहैया, लेट कतऽ लगा देलही? टाइम लागि गेली है। चल चल घर चल, घर चल, बाइक ला ना। रुक रुक बैठा, रुक बैठा, बैठा पा बैठा। माय। हाँ। आगे घर द्वार सब ओहने हो गया। बाबा रो केना बनबिया, ओहिना से रखने आब तो अयले। हाँ बियाह दान करबे तब घर द्वार बनेबी। अब एबते मात्र शुरू भ गेलै ना। शुरू के केला ना रौ, कनका निमन से बात नहीं बतियाई देबे। अरे बेटा लोल पर कथी भ गेल? गेहूं के ना जड़ छली निकल के। गई माय गई, तो दवाई गोटी नहीं खेलिए रा? खाइए छोड़ छिन घाव त कते जीव रहल। हाँ, खा लू दवाई गोटी है, प्राण छन भ जाइया बेटा के कुछ होत त। माय गई। हाँ। बात कहियो। कह ना बेटा। गे गांव में अइले ना। हाँ। त हमरा अजीब लागल। कथी लगलू? गे रास्ता में चौरी में एगो विधवा महिला के देखलिए। हाँ। एकटा बच्चो छलिए कि ना नमरे छलिए। हाँ। तो ओकरा हम कहलिए हे एते रौद में दोपहर में चोरी में कथी करै छी अहाँ सब? हाँ। हैं? हाँ। तब निमन से बात केलकिए। आ जब भीते जे हम कहलिए जे हम कलकतिया वाली के बेटा छी। हाँ। तो भीते मुकान पूरा झापि लेलकी। ले दर्शन भ गेलौ ना, ये सब एहि मसोमतिया के काम है। एकरा लाख बाजी मना कऽ देलियै, हमर बेटा अबैया मुँह का झापि कऽ राख, तो तोरा दर्शन भ गेलौ ना? गे उ के है? नहीं चिन्है छी, हजरिया के पुतहु है, जवाने है, बेटा के खा गेलै ओकरा हजरिया बेटा के। मसोमाती जिंदगी कटै है। के हजारी का के बेटा मरि गेलै? आइ मरलै। साल भरि भऽ गेलै रोने बने धोछियाई छिटकैत रहै है। हम ओकरा लाख बाजी मना केलियै छोड़बै नहि बेटा हम। चुप न माय, छोड़बै कहू छै ने। कथी रह हमर बेटा शुभ शुभ से अबैया, हम एतऽ बाट तकै छी आ दर्शन दिअ ला रोड पर बैठल छलैया। चुप न पहिले।